ये भैंस चरा के चल एलियै। ए हां की छी कहै छी भैंस चरा के चल एलियै? अखनी एलियै 3 बजे एलियै। ये 2 बजे रात के जे जाइ छियै त जान के कोनो परवाह या कि नहीं है ये? आ भैंस माल जाल मर जेतै, सब गोड़ा भैंस खोले जामा सुतले रहबै तहिना में जे दूध त ये ओते रात के जे जाइ छियै त लोग के धान नहीं ने खिया छियै ये? हां धान हां खड़हर जे छै ओते से कथी छै? अच्छा रुकू, आ दोसर को फेर आयत ना त फेर बुझब। त ओना जाइ छियै 2 बजे रात के, 2 बजे कोन खड़हर में जाइ छियै? हां ये तोरा वही पर सुरता रहे छौ हरदम। त कथी पर सुरता रहतै? अरे कोने छी रे? ए कोने छी घासा निकलता? ए तू सब त धान हमर के चरेली? ककर चरेलिया? ए हमर धान तू केना चरेली सबटा? भिनसर के तू जे भैंस लागे गेली चरबैला, सबटा धान तू केना चरा लेली? ए बेसी मुंह खनार के नै बाजो। ए तोरा पता छौ ए लागत खर्च कते लागल छै धान में? ए बॉर्डर पर मर मर के हम जाके खाद लाबी आ तब धान में छिटी आ तू जाके सबटा धान चरा लेली। अरे बड़ा खराब आदमी छै हो। खराब आदमी छै हम? ए हम खराब आदमी छै? के कहल के भैंस चरबै छै त हमरा तू चरलिए भाई, तू चरलिए भाई। एक ते अभी केना केना के भगवान जे छै किसानों के मारि देने छै, ऊपर से कोरोना, ऊपर से खाद नहीं मिल रहा छै, कत्ता कत्ता से खाद ताद लाबि के हम खेती कर लिए। एक बरी तो धान पोले ले रहा, सब धान चरा लेली तू। के कहल के हमर नाम हो? के कहलकै? जे गाम के लोग देखलकै से कहलकै। या एते दिना भैंस खोल लिया, कोई ने कहलकै हमर धान चरेलकै। तू धान नहीं चरेलिया? बेसी दरवाजा तू धान नहीं चरेलिया से बात कर, तू धान नहीं चरेलिया। हम प्रमाण रखने छियो, बुझलिए? हम प्रमाण रखने छियो। प्रमाण वाला बने छी तोरा। हम पंचायती बैठेबो, पंचायती बुझली? पंचायती बैठा के तोरा से सूद मूर सब वसूल करबो। ओए तली ककरो धान नहीं चरे जे बेसी फटर फटर नहीं करो। तू देख छै छी हमरा एक गाम के शेरा सिंह छी हम, तू हमर धान जाके चरा लेली, शेरा के धान चरा लेली तू। मरद बुझाइ छी कि मौगी बुझाइ? लोग मरद बुझाइ छी कि मौगी बुझाइ छै? भिनसर के लाके चल जाइ छै, 3 बजे उठ के भैंस खोल दै छै। लोगो सब छै ने गाम में। 5 बजे तक सुतल चल अपना। 5 बजे तक सुतल रही, 5 बजे तक तू सुतल रही। पंचायती बैठा लिया ना पंचायती के यहाँ दोनों गड़े पंचायती में घर वाला के समझाबू सब धान हमर चरा लेलक, सब धान तू चरा लेलिया। तब मारबो अखरी लोग दरवाजा पे के हीरो पानी लगबै छी। हीरो पानी के गप नै कर, सब धान चरा लेलिया। तू के चरा लिया? मारबो ना पंचायती बैठाबै। हम 5 लाख आबै छौ, 5। एक तबा तोरा कान खोल के सुन ले, सब धान के सूद मूर सब लेबो हम, तू देख ले। 5 लाख आबै छौ। ओ बाप का मारबो ना, अकेले दिल हुस गेले, दांते तोड़ देती हम। चल गेलै तब उछलै छियै। पागल आदमी नहीं तान। ए कहो त अच्छा त हम नुका दे हम तब ने कहले हम त ये 5 लाख के तो नुका दे जो हम कहे चल गेले काम से कोनो। अब हम की कहबै कत चल गेलै त जल्दी कत चल जेबै? हां ये चल जेबै ओना नुका जेबै, 5-10 में चल जेबै, बुझली ना? सुन लो 5 लाख के कहिया कि तखनिए भाग गेलै। अच्छा जाओ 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 जाओ। चरा लेने छियै, आधा कट्ठा धान चढ़ गेलै, सुति रहलियै भैंस चल गेलै। अहाँ से हम पुछलु त की कहलियै? खरहर में जाइ छै चरबै ला। तू तऽ 6 महीना अगर बारे उपास करैत रहै छी गै। हम उपास करै छियै, ये सही बात कहलु। भले आयत ने पंचायती वाला खब के डेंगा तब बुझबै। नहीं हम भागि जाइ छौ बाप। रे अरे तू कतऽ आयल छी रे? हम तो दिल चोरेलिए, तू कतऽ? दिल चोरेने छी? हाँ। ककर रे? कबछुआ बेटी के। बाप रे, तब तऽ तू दिल वाला आदमी बुझाइ छी रे। हाँ, लेकिन हमर बाबू my मानबे न करै छै, कहै छै दोसर ठिना बियाह करबो तोरा जे छै से सब मानतै, सब कह देबो, सब मानतै। सुन ना की रे, तू अगर ककरो दिल चोरेने छी तऽ तोरा जे छै से दिल तऽ दर्द करे देतो। एकदम करे छै भैया। दर्द भरा आवाज में एकटा गीत सुनायल हेतौ? हेतै भैया, हम कोशिश करै छियै। ले गाब त रे, तब टाइमो पास होइ छै अपना आर का। ठीक छै गाब। खुश रही बरबा कतौ रही बरबा कल हमरो याद करी है, खुश रही। अरे वाह। चाहत कई कुन मोल चुकेला तड़पत कोना हमरा छोड़ गेला। अरे याद करिहा, अरे वाह, याद अबिहा, अरे वाह, कने हमरो याद करी। एठना की भए रहल छै? हम त नुकायल चलिए। अरे अहूँ यहाँ आयल छियै नुकायल ये? एतऽ दिल चोरा चोरी भए रहल छै। आब जो एठना जो ने जो। तऽ अहूँ ककर दिल चोरै छियै? नहीं छोड़ा चोरा के आयल छै, हमरा कनी मूड फ्रेश कराबै छै। पंचायती आरू नहि लए गेलौ या? नहि आयल छै आ कहने या तऽ लाइए के आयल छल, देखलियै कि एहन हट्टा कट्टा छलै। है तऽ हट्टा कट्टा छलै। जो तू एठना जो ने जो। ओना हम कोने जेबै? आ सुनि लिउ, ई दिल चोरा नहि छै। अहाँ ककरो दिल चोरा लेबै तऽ फेर बुझि लेब। हमर धान चोरेने छै, दिल नहि चोरेने छै। जो धान चोरेने छै। हँ तऽ से बुझि लेब, नहि तऽ छेदा करब दिल मे। आ दुआरि पर या भैंस खोलि के लए जेतौ, पंच आरू एतौ तऽ जो दुआरे पर रहबै। कथी करबै? भैंस के पहरा करबै? ओ कहे हाँ घर वाला हमर हेतै तब कोनो बात हेतै। जो अखनी जो। जाउ ने भौजी, ओना साहिब जेतै हमरो पकड़ लेतै। पकड़ लेतै? हाँ। अरे कोने गेलो घर में? रामलाल कोने गेलो? रामलाल कोने गेलो? बोला गेला, बोला गेला नु कत्ता छौ निकाल, बोला गेला। की भेल या सबके? कोने गेल अहाँ के घर वाला? कोने गेल घर वाला? ओकरा बोला गेला। हम नहीं देखलिए। बिहान पूछियो पंच महाराज सब पूछियो, ऐसे के पूछियो कत्ता छै। कत्ता गेल? उ घर में नहीं छै। तोरा सिंह के धान चढ़ा लेलो या? से हमरा नहीं से था हुजूर। हमर घर वाला जाय 2 बजे रात के, कहे हम खरोड़ में जाय छी, धान तान नहीं चराने। सुनलिए? सुनलिए ना सब? उ कतऽ गेलै? बिहाने नाश्ता खेलकै आ कतऽ गेलै नहि गेलै। हम कल के कहै जाइ छी हम बाहर। नहि हेतै ने ओकर धान चरा के घर से भागि गेल से हेतै? नहि, ओकर धान के कहलक चरालकै? उ नहि चराने छै धान। बोलाउ ने तऽ प्रमाण से धान चरल कहाँ कहै छी नहि चरलकै तै संगे हेतै? ककरो धान चरबल भेटतै? नहि गेलै, हम कहाँ देखलिए? घर छोड़ के भागि गेलै, चरलकै ना, ओ बापे सामने जाइ छै। आब 2 बजे रात भैंस खोल दैया। हमें पंच भगवान हमें गवाही रखने छियै, हमें गवाही रखने छियै, ओना नहि एलियै या। एक बात बुझि लिअ, हमें नहि जानै छियै रामलाल कतऽ, ओकरा बोलाओ। हमर देह में आगि लागल या, ठीक बात नहि हैत ओकरा बोलाओ। लागू तक कतऽ छै? की भेल? की भेलै? नहि छै उ कतऽ ये? पर नहि छै तै से धान चरा लेलको, कोन लाभ नहि छै अहाँ पर? अहाँ कहै छियै नहि छै, घर छोड़ के भागि जेतै धान चरा के। तब की करिए हम? मौगी मार भाग हम कतऽ जाइए खोजै ला? हम मौगी मार भाग के तोरा खोज के लाबऽ पड़त। कतऽ से जाउ अहीं सब खोज के आनू? हम सब कतऽ जेबै खोजै ला? कोन जेतै खोजै ला? देखै छियै, देखै छियै अहाँ सब फैसला कर दिया हमरा। ओकर छाती दिया पड़तै, ओकर छाती पुर्ति, छाती पुर्ति हमरा देखा दे। रामलाल के बोला के लाबू पहिले तब हेतै बात। कोना छै? हे खोजू तऽ जाउ। हां जाउ खोजू जाउ। आबू पंच भगवान आबू कतऽ छै? ये ओने कोने जाइ छियै? हैया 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 एतऽ नुकायल छै, हैया नुकायल छै। निकालू पंच भगवान, निकालू निकालू एकरा, निकालू एकरा। हैया देखू नुकायल छै, निकाल छै, धान चरा के नुकायल छै, निकाल छै। यहाँ चोर छियै, यहाँ चोर छियै, यहाँ चोर छियै। निकालू, ओतऽ लए चलू, ओतऽ लए चलू, ओतऽ लए चलू, ओतऽ लए चलू। कतऽ खा रहे सेंटर में 2 बजे रात के भैंस खोल दै छी आ जाके ओकर धान चरा लेली। इएह सब करै छी काका? रात में की भेलै तोरा? हमरा सुता गेलै। सुता गेलौ घर में भैंसे वाला सुता गेलौ? सुति रहलियै, कहै छै भैंस जे छै से बाधे मे भैंस पर सुता गेलै। भैंसे पर भैंस धान चरै छै, चरै छै। हम सुनलियै? अच्छा रहू ने कनिका। ककर खेत में चरलै से हमरा नींद में था नहीं भेटलै। मतलब तू सुतल रहे, भैंस धान चरैत रहे? भैंसे पर पेटकुनिया दऽ के सुतल रहियै, भैंस धान चरै छलै, चरै छलै। जब बुझलियै चढ़ि गेलै आ जाउ खेत वाला एलो तऽ पूरा जमा के खा जते हमरा तेना तेना सही देखाबे एना के एना छाती फुला के गलती भेले से तोरा नहीं कहना रहो। हमरा छाती पूर्ति चाहिए। ए बजा देबी लोग के तोई ना बज ना बोलबे तू केना छाती देखाबे दिया भाई तेरी घर छोड़ के। कते खेला क्या कट्ठा 7 कट्ठा आपको 7 कट्ठा पार कर देलकै या एकटा भूठ नै छै। ए भैंस पे चढ़ल रहिए चढ़ल रहिए चढ़ल रहिए चढ़ल रहिए सुतल रहिए भैंसे पर ककर धान चरले नहीं चरले हमरा थाहे न बेटी। भोर गेलो न तोरा कर गो तू ओकरे उनटे सांटी भी देखवा लागली त खेत ओतना मुल्का गोड़ा के चाहिए एकरे खेत छै से हम क्या निकले। आप की करबे ओकर क्षतिपूर्ति दिया पड़तो। ओकर धान के सालिस्टी क्या के ओकर धान अखन तोरा था छो न जे देखी रौदी केहन छै ए रौदी में केहन मेहनत मर के जर के केना केना कर के हम धान के अथी करबे। हे भगवान हे भगवान से तब जे ओते मेहनत क्या के बैल लगल के तकरा तू चरा लेली त केना करते किसान। हाँ पंच भगवान पंच परमेश्वर है जे जे पंचायती क्या दे दे से अब तो चरा ले लिए तो घूर कहता है जे अपने सब पंचायती के आदमी माने ले तैयार छी। मान लेबी ना की हो शेर सिंह तोरा जे पंचायत में मान लेबा ना माने ले तो बाबा हम मान जेबे कोनो बात ना छै हम ओकर बात मान जेबे लेकिन उल्टे चोरी ऊपर से सीना चोरी एक त धान चरा लेलकै ऊपर से एकदम सीना चोरी कर हमरा जल्दी एकरा इंसाफ कर दे। भैंस त चरबै छली तू लेकिन सुति के रहली। सुते आ गेलै गो 2 बजे खोलना रहिए 2 बजे खोलै छी भैंस खोल लै छी 2 बजे आ भैंसे में सुता जाइ छौ। हां भैंस के देह गरम होइ छै ना पूर्वा बहै छलै कहै छै महान नींद एलै सुता गेलै गीत गाबै छलै गीत गाइते गाइते सुति रहलै सब काम भैंसे में करैत रहे करे आ जाइ छै करैत कहूँ रह। अच्छा ठीक छै घर तऽ पीड़ा पड़तौ तब बुझिए त परेशान त तोरा भोगऽ पड़तौ गलती के लिए त जे करलिए से भोगऽ पड़तै ना। तब जे करे में बुझली की करऽ पड़तै की 7 कट्ठा धान ओकर खा गेल छै आ ये रौदी के समय में तोरे डरो 7 कट्ठा ना 7 कट्ठा ने 11 कट्ठा के प्लॉट है तमे 7 कट्ठा पार भए गेलै आ 4 कट्ठा बचलै है केना के हम बाल बच्चा के साल भरि ओइ 4 कट्ठा धान से पालबै की कहबी बात। 2 कट्ठा दोसर गोड़ा के चरल अब उ 2 कट्ठा वाला नहीं ने आयल छै अखनी जे आयल छै ओकरे चरल छै त की कह दे जा पंच भगवान आ पंच की कह देतौ पंच वएह कह देतौ जे ओकर क्षतिपूर्ति जे छै ओहि बाबत तोरा 5000 टका देले पड़तौ। की करबै छौ पैसा घर में ओतबे ने 5000 टका दिया पड़तो एकरा ताश के देखली ओमे उठा बैठा पड़तो कान पर माफी आइंदा तू ओकरा खेत में आब टांग नै रोपबी भैंस लगा कहियो न गो बाबू हम आब कहियो न भैंस खोलबै 2 बजे रात के भैंस नै ने खोलबिया कहियो न आब रात के धान भैंस खोल के लगा धान नहीं चरबिए नहीं चरे ले उठ गलती तो माना पड़तो। पैसा दूसरे दिन दे देबै त नहीं हेतै उ केना मानते दूसरे दिन मानते भैंसो बिकते त ना घर में गहना है ये गहना कहाँ से देखू त लगा नहीं छै ओकरा गहना नहीं छै पंच भगवान की जो भैंस बेचबै त हम हां पहला दे देबै। कोन दिन टका देबी टाइम लिया पड़तो 10 दिन में दे देबै 10 दिन भैंस बिकते तब ना लेके गठे जो 5 कट्ठा नहीं पंच में ककरो माफी मांग जिमा लिया पड़तो। राजेंद्र भैया तो ही गछ लेना हमें तो गछ लेबा तू जब 10 दिन में पैसा नहीं देली तब त फेर हमरा पंच देतै। हां कही ना कही ना हां ले दे ले अब कहै छै त गछ लै छियो लेकिन फेर एहन काम ऐसे नहीं करिया नहीं करबे कहियो ना ले पनिशमेंट में तोरा 10 बेर काम पर उठा बैठा पड़तो ओकरा तू दुआर पर गलती बात कर उठा बैठा पड़ते ले भैया हमरा की ओकरा के बुझै पाँच के बढ़िया पैसा देबी। सुन ऐसे तू रात के भैंस तैंस नहीं खोलबी भैंस छोड़ दुआर पर नहीं खोलबे कुट्टी खैर लगेबी भैंस के खिएबी बिजली घरे में खिया रात के लोग धान तान नहीं चरेबी नहीं चरेबी नहीं। हां ऐसे नहीं खोलबी ओकर कारण से आज तू खोलली त ओकर कारण से तू 10 बेर कान पकड़ के उठबी बैठबी आ आ आ आ आ आ 10 बेर नहीं एकरा बैठा पड़तो हां एकरा बैठा पड़तो ई धान चलल के धान चल गई ओकरा ले ले ए बैठा जा पाँच नहीं करे छै धान में कनी मैच पड़ल जे गो पंच के निर्णय छै ना पंच के निर्णय के माना पड़तो। धान चरबत के बाद मैच नहीं पड़ल रहे सुतल रहिए न भैंस बा अखनी जागल छी उठी बैठी ना बे बेसी कला नहीं कर न बकते छी ये अरे बा ए दाँत दुखाइ छै छोड़ दाँत दुखाइ छै छोड़ दिउ नै दूध खावे के आवाज जे साहे मार खोले में छोड़ दिउ नै कराउ दाँत दुखाइ ले छोड़ दिले भेले जइने एक बेर तइने 10 बेर कान पकड़ लेलियो ना अब नै चरे ले ले आ आ आ आ चल काका चल ले चल चल चल। आ आ आ बकलड़ा तो ओकरा की कहै बोका भाग गेल यदि बोखारी में याद देखा देलकै जाके भले देखा ल अखनी नहीं जे देखाती तखनी अहाँ माफी मांगती है, समाज के सामने अपन गलती स्वीकार करती है। हाय भले देखा देला तू तो और तते श्री रामचंद्र के बेटी बन जाइ छी ना तो बनबै नहीं है। नमस्कार ये भैयारी दीदी बहिन काका भैया भतीजा, अपने सब वीडियो देखे छी आ चैनल के सब्सक्राइब नहीं करै छियै? अगर नहीं बुझलियै तो एहि साइड क्लिक करियो ना, अपने चैनल सब्सक्राइब हेतै तखने ना अपने सबके नया नया वीडियो मिलते देखे लिए। हमरो आरके खुश रहो, अहूँ खुश रहो।